आ बाप मतारि के झाड़ू मारू, बहू के करू सेवा। बड़ फायदा छै भाइयो घरवाली के सेवा करऽ में। रे हम तऽ सेवा में लागले रहै छी आ हमरा पूरे विश्वास है जे अपनहु सब पाछा नहीं पड़ल हैब। ओना हम जे सेवा में लागल रहै छी एहिमे बड़ भारी कारण है। आ बड़ भारी कारण की रहतै रे, हमर कनिया हेबे करै एते सुंदर, आ हा हा हा, आ एते हमरा प्रेम करै छथिन जे की कहू रे। दोसर के कनिया कहाँ कोहबर राति में गिलास में दूध भरि कऽ दै छै पीबऽ ला, आ हमर कनिया हमरा एते मानै छथिन जे कोहबर राति में भरि गिलास मटिया तेल पिया देलखिन। ओना हमहूँ कोनो काम नहि मानै छियै, एकोटा काज नहि करऽ देली, मुदा ई है जे मानबे नहि करै छै, सदिखन कोनो ने कोनो काजमे लागल रहल। अखनो देखियौ घरमे नहि है। ए कतऽ गेली रमौल वाली, ए कतऽ गेली? ये या चिकला ओते जोर जोर से हल्ला करै छी। आइए कतऽ गेल छलियै? बाड़ी में गेल छलियै जरना लाबऽ। हे भगवान, नहीं नहीं हम पूछै छी अहाँके ओ जरना सरना लाबऽ के के कहैया? तब अहाँ नहि छलियै तऽ के आनि देतै? रे हम अइते तऽ लैती ना। छोड़ू ने रे, हम ही लऽ अयली तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? हाँ रे चानी गुलगुला गेल हाथ। ये तते कमजोर हमर चानी, जितना झरना उठेबै तऽ गुलगुला जेतै। ओहू के बात रहैया ना। देखू अहाँके जे हम नहि देखै छी ना, हाँ हमरा तऽ दुनू आँखि काज नहि करैत रहैया, हमरा बुझाइया आन्हर भऽ गेलियै। सच तते प्रेम हम अहाँके करै छी। नहीं से तऽ ठीके है, आइ काल्हि अहाँ कनिका बेसी नहि सोहराबऽ लगलियै। ए रे बेसी कथी प्रेम करऽ लगलियै से कहियै। नहीं हमरा तऽ डर लगैया जे प्रेम है कि कथी है, अहाँ तऽ कनिका बेसी करऽ लगलियै। अरे बाबा रे प्रेम है। आ सुनू ना, हाँ अहाँ जे काम करै छी ना, हम टेंशन से गलल जा रहल छी। टेंशन से? ये झूठो एहन बाजू ना जे पच पेट हा पेट निकलल जाय ही दिन दिन, आ कहतो झूठे के बोल हम गलल जाय छी। ई पेट? हाँ रे ई तऽ दुलार के पेट है। अहाँ जे माया प्रेम करै छी ना, हाँ वही के रिएक्शन है। ए सुनू ना, की? देखो अहाँ एकोटा काज नहीं करू, एकोटा काज नहीं करू, मात्र नीक नीक खाना बनाउ। हाँ। आ हमरा से पहिने खा जाओ। अहाँ से पहिले? तऽ नीक नीक खाना बनाउ। हाँ। हमरा से पहिने खा जाओ आ डायरेक्ट पलंगरी पर चलि जाओ, हाथ में रिमोट लिया आ चैनल बदल बदल के टीवी चलाओ। मतलब खाओ आ पड़ल रहू? हाँ टीवी देखू, इंटरनेट देखू, आ इंटरनेट में यूट्यूब देखू, आ यूट्यूब में हुक्का लोली देखू। ये आइ काल्हि तऽ हर आदमी यूट्यूब चलबै है, अब अपन पसंदीदा कार्यक्रम देखै है, तऽ हमहूँ तऽ ओतने करै छी, तब अहाँ हमरा की कहै छी? से अहाँ कहाँ करै छी, अहाँ तऽ खाली काम करै छी। नहीं नहीं काम घर में करे वाली ना के? आ हमर मतारी ओ काम नहीं करते बुढ़िया। ये केहन बात बजै छी गदैया, के लोक सुनतै तऽ की कहतै गे? की कहतै? हाँ नहीं नहीं साउस से काम करवाओ, बुझली कि नहीं? अपने पड़ल रहू। अपने पड़ल रहू। चुप चुप चुप, ओहन बात नहीं बाजू अहाँ। के हमरा बुझाइए ई बताह भऽ गेलै आइ काल्हि। अरे बताह नहीं, हम एते प्रेम करै छी ना अहाँके जे हमरा मन करे अहाँके खाली सिक्का पर टांगि के राखी, बुझलियै? एकोटा काज नहीं करऽ दी। अहूमे कोनो ने कोनो कारणे है। हमरा पर तऽ अहाँके विश्वासे नहीं होइए, टेंशन से हम जैसे गलल जा रहल छी। नहीं नहीं अहाँ एते लटल केला जा रहल छी दिनो दिनो। लटल जाइ छियै? के माय, एकरा कोनो मोटकी पसीन पड़ि गेलैया। अरे बाबा मोटकी नहीं, अहीं जे कनिका मोटा जेबै ना, हाँ पूरे हीरोनी जकाँ लागब। सचो पर लटि गेलियै? बड लटि गेलियै की रे, बियाह कऽ के जे लायल रही। हाँ एते के तबाक, एते मोट मोट बाँहि, चलिए तऽ धरती दल दल करे। अखन तऽ पिप्पर के पत्ता जकाँ हिलै छी। ये चुप, कते बेइज्जती करै छी तते हम लटि गेल छी। कथी खायब? सब चीज तऽ खैबे करै छी, तैयो लटै छियै। कथी खायब से कहू ना। एकेटा कारण है। हमरा बुझाइ सब चीज, माछ मांस खिएबे करै छी, दूध दही खुएबे करै छी, सब किछु अहाँ खेबे करै छी। हमरा बुझाइ एगो कारण है। की? एगो चीज जे खुआएब तऽ अहाँ मोटाइ लागब। कथी? रोज के जूता चप्पल। ई मर्दावा साचो भसिया गेलै, सनक गेलै। हमरा ई जूता चप्पल। ओहिना मजाक के लिए। ओहन मजाक हमरा नहि करू ने, हम बात करै छी अहाँ से। केना मोटाबै? हम बुझि गेली कोन कारण है लौटऽ के। बुझि गेली? हाँ। कोन कारण है? दूध जे किनै छी, धोचिया है दूध वाली सब छुच्छा पानी वाला दूध दैया। ए, ई पानि वाला दूध पीबै छी ताहि लऽ के? हाँ, ताहि से लटल जाइ छियै। हो बा। पानि वाला दूध पी कऽ मोटतै? हो, कारण तऽ घरे में है। आइए। की? तऽ ई पानि वाला दूध अहाँ पीबै छी कैला? कोन दूध पियै तऽ? दूध में से पानि निकालि के पीबक चाही ने। अच्छा, होशियार दिमाग से कहियो तऽ केना पानि निकलतै? एकदम आसानी तरीका है। केना? केना जा केना निकलतै? दुनू तो ओझरा गेल रहै छै, मिझरा गेल रहै छै। देखियौ, अहाँ तते बजै छी, तते बजै छी से दिमाग लगेबे नहि करै छियै। अहाँ चाहै छी ने हम मोटाइ? आह रे, हम तऽ चाहै छी अहाँ मोटा जाइ। 15 दिनमे मोटा जेबै। 15 दिन में? केना कहियौ? अपने गाय कीन लै छी। अपन गाय? गजब आइडिया, गजब आइडिया रे। अपन गाय रहतै, अपन दूध रहतै, दही रहतै, घी रहतै, छाली रहतै, खाबै तऽ मोटेबे करबै। गजब आइडिया, लेकिन ई हम होइ नहि देब। तऽ केना भेल? मोटेबो करू, गायो नहि कीनब, तऽ केना होती तऽ? जखने गाय किनबै तखने अहाँ घास कटबै। घास? अहाँ कुट्टी कटबै, अहाँ गोबर उठेबै, गोबर पथबै, तब तऽ जे हो छी तहूमे आधा भऽ जायब। ये एहने बात बजै छी? अहाँ जकाँ भल्लर भल्लर बजै नहि छी हम। कोनो काम करऽ से पहिले सोचि लै छियै। आब देखियौ, घास माइ लाइत काटि के। हाँ, तऽ ओ बुढ़िया ओतबो नहि करतै। आ कुट्टी अहाँ काटि देबै। कुट्टी? हाँ। रे, ओहि कुट्टीके तऽ हम कुट्टी कुट्टी कऽ देबै। बचि जेतै गोबर, कोदारि लऽ के फेंक देबी ने। हाथो लऽ के फेंक देबै। तब तऽ एकोटा काम नहि बचलै। बचलै की? कोन काम? आ दूध खाय वाला काम। आ बैस के मोटाइ वाला। आ बैस के मोटाइ वाला। ठीक है, तऽ लाउ गाय कीन के, जाउ। जाउ? हाँ, जाउ। जाउ, अहाँ घर में आराम से सुतू का। ठीक है, हम जाइ छी। हमहूँ जाइ छी, अहाँ जाउ ने। अरे, गाय नहि भेटै अरे, एक नंबर गाय किनबै। हैं। ओ ककरो गाय बिक्री में छहो? हो, ककरो गाय बिक्री में छ? कहे गांव घूमे एली, गाय नहीं भेट रहा है। हो, ककरो गाय बिक्री में छ? हो, ककरो गाय रो भाई। अरे, मेघ लगले नहीं, बिजली कतऽ से चमकले? ये कते सुंदर लड़की है, ठोर तोर रंगने। किनका बजबै छियै? हेलो। हाय। कही हाय, जेना हम गहूम खेत में के कौआ रहिए। किनका नामो पूछै छी। कहलिए, कथी नाम हवा? कैला से? कहू न से। बिजली। बिजली? हाँ। अरे, तही से तऽ हमरा करेजे पर गिरली। ई दुर्जो। कहलिए, बियाहल छी कि कुमारे? कैला से? कहू न से। कुमारे। कुमारे? हाँ। ए, हमरा बियाह भेल रहे। तऽ कथी भेल ग? कैला ई कोनै छियै? बहु कोबरे राति में मरि गेल। आइ बहु मरि गेल? हाँ, मुँह बनी मरि गेल, मुँहे नहीं बंद करै। हाँ। केतनो ओझा धामी के लेलियै। हाँ। तो मुंह नहीं बंद करे, तो एगो मरुआ के रोटी पका के मुंह पर धऽ देली। साचो मरि गेल? हाँ। तऽ हम कथी करू, मरि गेलै तऽ नहि कानू, बियाह भऽ जाय, दोसर बियाह भऽ जाय। भऽ जेतै? हाँ, भऽ जाय। हाँ, करबै? हम? हाँ। अहाँ जोरे? हाँ। हम अहाँ जोरे बियाह करू? हाँ, तऽ करू ने, तऽ कथी भऽ गेलै? कहलियै कि बियाह तऽ करब। हाँ। कहली कि घर घरारी हवा कि नहि? 15 कट्ठा खेत है। हाँ। 15 कट्ठा खेत है आ घर कोठा वाला घर है। कोठा वाला? तो 4 गो कोठली है। अरे, सुतऽ काल में एगो कोठली में मूड़ी धऽ दै छियै, दोसर कोठली में टंगरी धऽ दै छियै, तेसर कोठली में हाथ धऽ दै छियै आ चौथा कोठली में जे बची से धऽ दै छियै। दुर्जो। कहलियै, करबै बियाह? बियाह? हाँ। रुकू, सोचि के कहै छी। हाँ, सोचो सोचो। कहीं घरो वाली नहीं हवा, घरो घरारी हवा, लेकिन एगो चीज तऽ पूछनाइए भूल गेली। पूछि लै छी तब कहबै। सुनू ना। आय। कहली, अहाँके तऽ सब कुछ हेबे करे। हाँ। टॉयलेट हवा? घर में? हाँ। देखो, टॉयलेट दू दू गो है। घर में टॉयलेट बनेने छी ना? अरे, अंगना में टॉयलेट है, दूरा पर टॉयलेट है। दूरा पर टॉयलेट में जाते न है और टॉयलेट अकेले मुंह बने ना। तऽ हम जायब, हम नहीं बियाह करब, छोड़ दू, हम नहीं करब। खुला टॉयलेट में हम जाओ। अंगना में है आ वहू के देवाल दऽ देबे करबै ने आप? हाँ, बियाह करब। आ ली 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 ली। ले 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 ले। चलो मंदिर में। चलो। चलो चलो। गेदैया काल्हि गेलै गाय की ना, अखन धरि ला नहि आलै। रहतौ तऽ झुट्ठा के सोहरातौ। गे, तोरा नहि देखै छी तऽ हमरा तऽ मने नहि लगैया। आइ केना काल्हि गेलै तऽ गेले रहि गेलै। ई मर्दो जाति के कोनो ठेकान नहीं, बाजत की या करत की बुझाइया अबै है। चलि अयली? बैटरी डाउन हो। हो बाऊ हो, केना का मुंह देखैये? ये मुँह कैला झपने छी? झपाइया। एने आउ तऽ, आइए। गेदैया आगे माला पहिर नहीं बुझाइया, मंदिर गेल छलैया? हाँ। अहाँ कहि रहल छी हमरा पूजा पाठ में नहीं मन लगैया, तऽ मंदिर केना गेली? आई चला गेला। चला गेला? हाँ। एने सुनू ना, गाय किनलियै? एगो गाय। हाँ। गाये सन है। गाय सन है? एकदम सदुआ, कहियो नहीं झगड़ा करत। गाय हमरा जोरे कैला झगड़ा करते? ये कोन रंग के गाय किनलियै? कारी है कि उज्जर है? कौन रंग के? हाँ। गोर है। माल जाल के गोर कहते, आदमी के गोर कही उज्जर होते? नहीं, गोरे है। अच्छा, चारू टांग देख के लेली कि टूटल फूटल लाइली? चारू टांग? हाँ। एकरा दुइये गो टांग है। ई मर्दाबा बुझाइया सच में भसिया गेलै। कहाँ है गाय? गे- दूरे पर है। तो लऽ के आउ ना, कुहर कुहर के कला बाजी छी। आँख मुनू ना। अब आँख केला मुनिए? डायरेक्ट देखबै तऽ नजर लागि जेतै ना। ठीक है, लाओ। ताकू। आय। ये ताकू। भगवान करे आन्हर भऽ जाए। ये ताकू। ताको ना। आइए, ये तो कनिया है ये my. गदैया गदैया, आगे से नु टिकली काई नहीं गे my. हाँ, बियाह कऽ लेलियै। आइए, ये ने बात बाजी छी, गाय की न गेलिए, बियाह कर लेलिए गे my. हम नहि करै छलियै तऽ ओहि गाँवके जानी जाइ सब जबरदस्ती जबरदस्ती कहै छै, कऽ लू कऽ लू, तऽ कऽ लेलियै। आइए, ये ने बात कहलिए गाय किने से पहिने गोबर करनी ले जाइ छी। गोबर करनी? हाँ, तऽ गाय आती तऽ गोबर इहे करतै। ये आबिते घोघ में से मुंह दूसरे की हमरा उ गोबर काढ़ि दे। हाँ, ये मुँह दूसै छियै नहि गे गे गाय पर आगि केला उठबै छी? कतऽ के धरबे? ये साचो कहै छी, हाथो चमकबैया। हाथ हाथ चमकबै गे? गोर है तऽ चमकबे करतै, आ तोरा कहला से किछु नहि हेतौ। हाँ। ये दैया, ये मर्दवा के आलू के चश्मा पहना देलकै या। उ एकरा गोर लागे लगली, हम कारी लगै छियै गे माय। आइए एनी सुनू तऽ, अहाँ कहने छली कि घरवाली मरि गेल हबा। से कहलिए? ई तऽ जिंदे हबा। सुनू ने, कहै छी मरि गेल रहै। हाँ। मरि गेल रहै, सारा पर से उठि के चलि एलै, सारा पर से उठि के चलि एलै। देखी छी, मुँह झरकल है। से तऽ लगी झरकल मुँह। कथी के गुदर फुदर बतिया छियै कात में? कहलिए बड़ सुंदर है। जाओ एनी, बड़ सुंदर है। नहीं नहीं, दोसर के घर वाला के फुसला लेली गे, तोरा एक कोरती लाज विचार नहीं लगलो गे धोछिया ही। देख ले, कहै छियौ ओकरा जे गरिएबी तऽ हम कहि दै छियौ, ठीक नहि होतौ। कथी कहि दै छियौ? अहाँ चिंता नहि करू, आ ई जे गाली देत ने, एकोटा छोड़ब नहि। हम कैला छोड़ब से? हम एकोटा नहीं छोड़ब। हाँ। गे भैया ही, तू कथी करबे हमरा? कहूँ गाली दे। गे भैया ही, तू नहीं राख सकले तोर घरवाला के, हम राख लेलियो। हाँ। गे भाई खाऊ की बाप खाऊ की गे, गे बाप मतारी है कल को दोसर के घर वाला के फुसला ले के धोछिया ही। गे तू छो धोछिया ही। तू हमरा धोछिया ही कहबे के? तोरा पूरा खानदान के खा जबौ। गे तोरे खानदान के खा जेबौ। तोरा साथ पुस्ता के खा जबौ। गे तोरे कच्चे खा जेबौ। तोरे खा जबौ। चिबा जेबौ। खा जो, खा जो आ चिबा जो। तो एकरा पूरे खानदान के खा जो, आ तोहू एकरा पूरे खानदान के खा जो। दुनू मौगी मिल कर घर वाला के खाली बचा के राख। घर वाला के भागो भागो। देख, देखी तऽ, देखी तऽ, है है, हम कोनो कथी फुटबॉल छी आय जे एम्हर से एम्हर पास दै छी? कामे तेहने केने छी तऽ की? हम नहीं रहबै 100 दिन जोरे, हमरा सब चीज बाँट फाट कर दू धन संपत्ति। हमू नहीं रहबै ऐसो दिन के, तो फुट्टी कौड़ी नहीं दिया के है। फुट्टी थोड़ी नहीं देबै। फुट्टी कौड़ी नहीं। है नहीं नहीं, खा खा कऽ जे मोट भेल जाइ छै से तोरा की मन होतौ? हम तऽ बुझै छी, तोरा आलू के चश्मा पहना देलको रास्ते में, तब तो हम तोरा मोट लगबो, कारी लगबो, बदरमुही लगबो, सब चीज लगबो। पॉइंट पर की कह चाहै छै? पॉइंट पर? हाँ। चल जो नहिरा। नहिरा चल जो। चल जो नहिरा। दहेज में हमर बाप 10 कट्ठा खेत देलखिन नहिरा में बैठ के खाय ला? आ एते दिन जे रखलियौ? चुपचाप धन संपत्ति फाटू, नहीं तऽ जाइ छी पंचायत बैठाबऽ गाँव में। आ चुपचाप जेबै कि नहि नहिरा? नहीं। कनिको दिन ला चलि जो ना। कैला चलि जो? ई पुरान भऽ जेतै तऽ तोरे लऽ अयबौ। ये अपनो लाज तऽ राखू, कोनो कत्तर में लाज नहीं है। निर्लज्जा, कत्तो नहीं जाबै, अपन फाट लेबे आ रहबै। कतौ नहि जेबै? नहीं। हमहूँ तऽ कहै छी मिल के रहि जाउ। ई सौतीन जोरे? हाँ। किया सौतीन जोरे मिल के रहै छी से हम रहबै? अहाँ रहि जाउ, इतिहास में नाम भऽ जेतै जे रमौल वाली सौतीन जोरे मिल के रहि गेलै। चुपचाप रहू, दू फसली वाला बात नहीं करू, ये धन संपत्ति फाटू। बड़ जिदा है, नहीं मानी है। फुट्टी कौड़ी तो नहीं देबी हम। नहीं देतौ। तो नहीं देबै तऽ पंचेबे करे, गाँव में जाइ छै पंचायत बैठाबऽ। हाँ, जो ना, जो ना, पंचायत बैठोगे ना गे, सरपंच साहब के एक क्वार्टर दारू पिया देबै ब्लैक में आनि के, फैसला एम्हरे करते। ठीक है, तऽ थाना में चलि जाइ छी, अदालत जाय पड़तै, वही जाबै। तू बहुआ के केस तऽ लाइगे जतौ, हम जीते छियै, तू दोसर बियाह कऽ लेबे। जेल में तोरा दुनू के लऽ जेबौ आ वही दुनू गोरा अपन जेल में बंद भऽ के चक्की पीसैत रहिए, पीसैत रहिए। चल। सुनू ना। कहू ना। कई अदालत में जाइ छी, पुलिस पुलिसवा बड़ी मार मारी जेल में। सुनू ना, पुलिस से तो हमरो डर लगैया। कथी करबै? कनी मनी दऽ दियौ। कनी मनी दऽ दियौ? हाँ, दऽ दियौ कनी मनी। ए कते मैं दारू है, कहै छी दीदी के कनी मनी दऽ दियौ। कते? 15 कट्ठा खेत है ने? हाँ। 2 कट्ठा लऽ ले। 10 कट्ठा हमर खेत, हम 2 कट्ठा लेबै। आ एते दिन जे एते देखै ले 3-3 साल। चुपचाप आधा दू। नहीं देबो। नहीं देबो तो जाइ छी थाना में। कैला जाइ छे? ए, की करबे, की करबे? कथी करबै? उ तो जिद पकड़ लेलक, दऽ दियौ जे मंगी से। जो जिद कथी पकड़ लिया? अपन अधिकार नहीं लू? तो हमरो अधिकार है ना। तो लेके रही है ना ओकरा, ओकरा कहाँ कुछो कैलियो? ले आधा भेलो। ठीक है, घर 4 गो है ना? हाँ। 2 गो कोठली। ठीक है, जाओ। भेल ना? हाँ, भ गेलै। केहू ना पिंड छूटल। चल चलू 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 चलू। केहना पिंड छूटल? अखने पिंड छूट जेतै। ये कतऽ चलली? जतरा पर कैला टोकले, आब जतरा पर कैला टोकले? सब कुछ फटा गेलै जे जतरा बनबी छै तू। आब कथी फाटके? आब असली संपत्ति के फाटबै। कथी? आब अहाँ के फाटब ना। हाँ, हमरा हमरा फटतै। फाटि लेबै की गदैया? हमरा हमरा फटतै। केना फटबै, केना फटबै? फाट। केना फटबी? फाटतै। फट। कैला हम नहीं फाट सकै छियै? वो हम फाट सकै छियै। भनसा घर में जाइ छियै, हँसुआ लबै छियै आ बीचे बीचे चीर दै छियै। ओहि साइड के तोहर, एहि साइड के हमर। तब तो मरिए जाब हम। एने सुनू, एने सुनू, केहनो छी तऽ घर वाला छी, माया लगैया। नहीं हम मारब अहाँके, बीचे बीचे चेन्हा लगेलियै। आधा हमर आधा तोहर। ठीक है। हाँ, एहिमे हमरा कोनो कष्ट नहीं है। ना, हम आ ओहो कष्ट देब अहाँके? हम तऽ सेवा कऽ देब। गाय कीन के एलियै, थाइ गेल हो, देख। हाँ हाँ हाँ, जाते जाते। आ हमरा एक से प्रेम से बियाह कैलियै, खाइ गेल होय, हमहूँ जाय दो। हाँ। ला। एगो आरो जे रहितै। आइ के मौगी, हमरा साइड के तू मारबे, ले। है हमरा साइड के मारबे, ले। है ले। है ले। है ले। है ले। है। नहीं नहीं, दुनू गोरा मिल के एक गोरा के मारतै। तऽ फाट लै वाला दू कोइ हाँ एक कोइ, अब की करू हम? अच्छा, नहीं मारब, एनी चलू। है हमर, चलू ना हमरा संगे। जा, ओने जाओ, ओ बा। यही एनी चलू ना। अरे, नहीं नहीं, ई दू दू गो मौगी मिल के एगो मर्दबा के मारतै एना पटक पटक के। आय, चोट लागि गेल? चोट लागि गेल ने। गोर लगै छी, चलू। गोर लगै छी, चलू ना। ज्यादा चिरा गेलै। चलू। चिरा गेलै हो बाबू, हो ओ चीर देलक हो बाबू, हो ओ लोग सब हो, वही दुनू मौगी मिल के चीर देलकै हो। नहीं नहीं, ऊ नहीं बुझी। तोरा एते प्रेम से बियाह कऽ के लेलियो तो नहीं बुझी छी। आय। गे my गे, ई मर्दबा कहै छै हमर बहु मरि गेलै, ठकि फुसला के बियाह कर लेलक, हमरा मारबो करिया। ले मर्दबा, तो हमहूँ नहीं रहबो, ले जाइ छियौ। जा। ए लड़की, हे हे हे, सुनो ना। भगा देलिए। भगा देलियै? तो कैला? अरे, जे अहाँके दुख दे तकरा हम रह देबै? कोन मुँह से बजै छियै? एकेटा है। जकरा एकरा सन घर वाला रहतै दुख दिया वाला, दोसर के जरूरी पड़तै? आब हम नहीं रहब अहाँ ला, अहाँ की नहीं रहब हमरा ला, हम नहीं रहब अहाँ ला। गोर लगै छी। गोर कैला लगै छी? तेसर चौथा पाँचमा छठा बियाह करू। आइ के बाद एहन काज नहीं करब। ओहिना बहक गेल छलिए। पपिया हवा नहीं तऽ चलू। यो भाई साहब, सब काज करब तऽ करब, दूगो बियाह नहीं करब, नहीं तऽ अहिना मारि खायब।